जानकी औंघा गेल रहथि। ढनमना कऽ खसैत खसैत बाँचली। हौ जीपवला, एना किया बिरलो जकाँ जीप चलबै छहक? दाइजी एखने खसि पड़तियै। कुंजा कहलकै। जीपवला सर्द आँखिसँ कुंजा दिस तकलक। कोनो प्रकारक भाव नहि छलैक ओकरा चेहरा पर। कने रोकि देलकै जीप आर उतरि के ठाढ़ भऽ गेलै। देह हाथ सोच केलक आर बजलै, बड्ड विचित्र देहात छै। एको गो कहीं चाहो पानि के दोकान नहि छै। मन थाकि गेल। हे हो, चलह ने, गामे पर एक्के बेर पनपियाव करा देब आ चाहो पीब लिअ। आँय, चलऽ ने, देरी किया करै छ? कुंजा बजलै। जानकी टुक टुक दूरस्थ होइत सूर्यक धाई तकैत छली आर मन कतौ आन ठाम छलनि। शहर दिस जेबा से पूर्व भैया कते तमसायल रहथिन। नहि जानकी, तोरा नहि जेबाक छौ गवाही दै ले। बन्हाए दहीन ओहि इंजीनियरक घरायन के। केहन घोर दुख आ विपत्ति में तोरा छोड़ि देलको, तकरा ले हमरा सब किछो कहना रहियो कहियो। आर तखन ई चक्रचाली आब अपने जाइल में अपने फसलखिन, आ बुझेतनि। जानकी भैया के तऽ किछु नहि कहलक, मुदा भौज के कहलखिन, भौजी, इंजीनियर साहब हमरा कहियो नहि राखलखिन, घर वाली बुझबे नहि केलखिन। नवका चलनिसारक हिसाबे बिना तलाक देने विवाह नहि कऽ सकैत छलाह आर विवाह करब आवश्यक छलै। भैया के डरे भाड़ा पर एकटा मौगी के ठाढ़ कऽ के तलाक लए लेलखिन आर अपन ब्याह कऽ लेलखिन। कोन बेजा केलखिन? आँय, बेजा नहि केलखिन? अहाँ की बजै छी जानकी दाय? भौजी के स्वर तेज छलै। ठीके कहै छी भौजी, हम सुन्नरी नहि छलहुँ, देहाती छलहुँ। कहियो तऽ हुनका पसन्द नहि पड़लियै। फेर हमरा कोन तकलीफ अछि? हम तऽ अहाँ सब लग रहिके बेसी सुखितर छी। दाय, से तऽ छी, मुदा स्वामी बिन बुझू जे हम मोसमात छी। एना बुझना से होइ छै दाय? की करबै? ओकरा जेल जाय पड़े के इंतजाम। कोन काज छै भौजी? हमरा केना जे किछु उपकार हुनका भऽ जाइ छै तऽ अहाँके बेजाय नहि लगबाक चाही। हमरा बेजाय लगैया। अहाँ हमर बेटी जकाँ छी। हमर करेज सदिखन अहाँके देख देख के फाटैत रहैत अछि। ताहि पर एहन अनर्थ! ओकरा छुट्टा छुट्टी बेर सेहो अहाँ से काज नहि पड़लै। आर जखन शिकायत भेलै, नौकरी जेबाक बेर भेलै, तखन अहाँ मोन पड़लियै। नहि दाय, अहाँ नहि जैतहुँ तऽ नीक रहतियै। जानकीक मोनमे इंजीनियर साहबक पत्रक पंक्ति घुमय लगलै। आदरणीय जानकी देवी, सादर प्रणाम। हम अत्यंत लज्जित आ दुखी अवस्था में अपना के पत्र लिख रहल छी। अहाँ के सोझा मुंह कोना बाबू, मुदा नहि बजै छी सेहो नहि बनैया। अहाँ के बुझल हैत जे हम आइ से 10-12 बनिस पहिने विवाह कऽ लेने रहूं। 3टा संतान अछि। सरकारी नौकरी में 2टा विवाह मान्य नहि अछि, ताहि वास्ते हमरा अहाँ से तलाक चाही। अहाँ के पारिवारिक कृपा तर हम दबल छलहुँ। लाजे अहाँ के बिना कहने एकटा भाड़ा के स्त्री लए के आनलहुँ आर जानकी देवी बना इजलास में तलाक लए लेलहुँ। मुदा विपत्ति पाछा नहि छोड़ैया। हमर दुश्मन सब लागि पड़ल आर ई शिकायत सरकार के कऽ देलकै। आब अहीं हमर इज्जत, नौकरी आ 3टा बच्चाक जीवन बचा सकैत छी, नहि तऽ आत्महत्याक सिवा कोनो उपाय नहि। अहाँ जे स्वीकृति पठाबी तऽ हम जीप पठा देब। अहाँ आबिके बेस एतबी कहि दियौ कि तलाकक काल हमही स्वयं जानकी देवी आयल छलहुँ, क्यो आन नहि छल। अहाँके मोहन। जानकीक करेज पर हथौड़ीक चोट लगलै। आह, ई तऽ सुनने छली जे ओ विवाह कऽ लेलखिन, बाल गोपाल छनि, मुदा एना भऽ के नाता टूटि जेतै से नहि बुझल छल। अपन सिनूर, अपन चूड़ी अनभुआर बुझाय लागल। कानब सुखा गेल। बड़ी काल धरि गुम्मे रहली, तखन समदिया के कहलखिन, जो जीप लऽ के आबे, हम चलबो। सुनि के घर में भूकंप आबि गेल। भाई भातिज, भाउज भतीज, पुतोह सब बाजय लागलखिन, मुदा हिनकर वचन अटल रहे। जानकी के एकेटा मन में, जँ हिनका हमरा से कोनो मतलबे नहि तऽ हमरा कोन मतलब, मुदा ओहि बच्चा सभक कोन दोख? बिना कोनो प्रकारक बदलाक कयल उपकार पुण्यफल होइ छै। खूब नीक जकाँ सजि धजि कऽ जीप पर चढ़ि कऽ गेल रहथिन जानकी, आर बिना कोनो इतस्तः के सोझे बाजि देलखिन, हमही रही तलाक दै वाली। इंक्वायरी वाला पुछलखिन, ठीके बजै छी ने? फूसि किया बाजब? जानकी ठसक सँ बजली, किया देलहुँ तलाक? पुछलखिन इंक्वायरी वाला। मोन नहि मिलल छल, पुरना किस्सा की दोहराउ। पिंड श्याम मुखाकृति पर सोनाक छकक आभा छलनि आर झक झक दाँतक हँसी। फेर कहलखिन, हम एक रसिये प्रसन्न छी। फेर केओ किछु नहि पुछलखिन। इंजीनियर साहब अभ्यर्थना में ठाढ़ छलाह, मुदा जानकी उपेक्षा भाव से उठि कऽ ठाढ़ भऽ गेली। आब हम जायब। आ जीप पर जाकऽ बैस गेली। दाईजी, बाजार नहि घूमब? कुंजा पुछलखिन। नहि, एखन जे काज लए आयल छलहुँ से भऽ गेल, गाम जायब। कुंजा सेहो बैस गेली। इंजीनियर साहब एकदम सकदम। जीप ड्राइवर इशारा पाबि जीप चला देलकै। जानकी के आब मौन पड़लै। कियो एको शब्द धन्यवादक नहि कहलखिन। ककरो चेहरा पर पश्चातापक भाव नहि छलै, छलै एकमात्र आश्वस्ति भाव, छुटकारा भेटल भय से भाव। भतिज पुतोह कहलखिन, दीदी, तलाक भेला पर लोक अपन नैहरक भऽ जाइ छै, सासुर से कोनो मतलब नहि होइ छै, माने कुमारि भऽ जाइ छै, बुझलखिन? आइ काल्हि तऽ लड़की सब फेर से बियाहो करै छै। मन मे घूमै छनि जानकी के ई सबटा लबज। हंसी लागे लागलै। माने बाबूजी के दान कयल कन्या घुरि आयल, दान कयल वस्तु घुरय लगलै। वाह, एकटा मुदा बड़ दीप भेल। जाजीब चूड़ी पहिरब, माछ खायब। भभा कऽ हंसय लगली जानकी। जीप स्टार्ट भऽ गेल छलै, से कियो ध्यान नहि देलकै, ने कुंजा ने ड्राइवर।